ओने गेलियै ए सिंघरिया के माँ। कथी कहै छै खाली हल्ला करते आबै छै। की भेल? भेल खाना पीना? भेलै अखनी भरसक खाना भए गेलै। मर तुरन्ते चलि एलियै। खेतो में काम भऽ गेलै आ तब चलि एलियै, देखै छियै ने। मर ई के छियै? ई के छियै? हैया बेटा के पुछियौ, भूल चूक में के छियै उ। मर के छियै रौ? आँय? ककर बेटी उठा के आनली? के छियौ? कतऽ से एलै? भाय गे, एकरा कोई नहीं है, राखि ले एकरा। मर कोई कोई नहि छै तऽ हमही राखि लेबै। कथी लए राखबै? राखि के छौड़ी शहर के राखै वाला छै? समय साल केहन छै नहि जानै छी, कतऽ से ककरो ककरो उठा के आनि लै छियै। भाय अनाथ छलै, एकरा कोई नहीं है, राखि लेने काम बाप ताम रे करे रे ले तो। छौड़ा, छौड़ी में बड़ माया जहि गेलौ। गहे हम सब पे काम कर देबो घर के, हमरा खाए ला दे, रहे ला दे। कर देते माय, कर देते। कतऽ छ घर से मने कतऽ से एल? इएह छौड़ा सुन संगे पछुलै चलि एल? नहीं, हम कानते कानते आबै छलियै तऽ एकरो के दुनू गोरा खेत खनै छलै तब भेट गेल। ये सिंघरिया के माँ जी। हँ। ल भूल चूक में जाके छौड़ा के पुछियो, कहलिए जे बौआ नहीं राखे तऽ कहै छै चल लगो कोई कते नहि छै। कहै ले तऽ कहली जे राखि ले, आ केहन छौ नहि छौ, ककर बेटी छियै नहि छियै, एहिना किछो करि ले तऽ आइ आइ काल्हि के जमाना मे छै विश्वास। कुछो नहि करबो, तोरो के जे जे कहबी हम सेहा सेहा करबो। कुछो नहि करते माय, ठीक छै, कुछो नहि। हमर सुनू ने। हँ, कहू ने। कामो काज करे ला अहाँके बड़ दिक्कत होइए। से तऽ अहाँ हमरा सुखिया बड़ घर के बेटी छियै। बड़ दिक्कत आब होइ एकटा छै। काम काज करे वाली भए गेल तऽ ओ ठीके ने भेलै भूल चूक मे। तऽ केना तऽ काम ताम सब चीज होइ छै करल? हँ, होइ छै, कनिक कनिक होइ छै, कनिक कनिक के नहि होइ छै। रोटी पकायल होइ छै? करबै तऽ भए जेतै। हमरा आरके दुनू प्राणी राति के रोटिए खाइ छियै, नहि खाइ छियै भात। से काम ताम करबह तऽ नीके छै, नीक लाखा एहि रहबह। दुआरे कहै छै दाइ, हमरा गैस्ट्रिक छै आ भूल चूक मे ओकरा ब्लड प्रेशर छै। वएह हेतै, तेले मे पूरी छाँकबै। तेल हमरा आरके नहि खाइ छियै तेल सेल, गैस्ट्रिक के समस्या छै। ओतेक जे खेबै तऽ जीबै? सिखा देबै माय गे, सिखा। ए, तू की ओकरा पनौट दै छी रे? तऽ नहि हेतै तऽ कहलियै सिखा देबै। भूल चूक में जाके मारबो थप्पड़, गाल तोड़ एहि देबो। छौड़ा के बड़ी एहि छौड़ी में बेसी इंटरेस्ट जगै छौ रे, बड़ एकदम। अच्छा, नहि कानू, नहि कानू। कथी लए बजै छी गौ? नहि कानू, नहि कानू। वाह, बड़ तेहन बजै छी तऽ होइ छौ ने। बड़ कल कुसरी छै जेना। नहि कान दे, नहि कान ले। बड़ी शुद्ध छै माय। मतलब है भूल चूक में बेचारी के कोई कते नहीं छै, तऽ आब राखि छोड़ू, की करबै? जाबे रहते रहते, बियाह शादी कर देबै, दोसर घर चलि जेतै, बेटिए बना के आ राखि। नीक से रहतै तऽ अपनो तऽ ई छुआ छै, नहि हेतै तऽ एकरे संग करि देबै। नीक लखा रहतै तब की? हँ तऽ से तऽ सिखेबै अहाँ ने, व्यवहार व्यवहार। हँ, ई छौड़ा के देखै छियै मन चटर पटर, तब ई उठा कऽ अनलक। ओ तऽ अहाँ नहि कानू, नहि कानू, राखतै की, मैं राखि लेबी। मतलब भूल चूक में दाइ कथी लए कानै छह? नहि कोनो बात, टेंशन नहि ले। तऽ बाते पिछुर कानै छै तऽ केना के राखबै तऽ? गौ, तोरो के नहि मारबी ना? नहि नहि। नहि मार। कथी लए मारबै? हेतै तब रहबो। ले, नीक से काम धंधा कर। हमरा अनगुत से दुनू टाइम बर्तन माजे पड़ै छै, ओहि खेलहे में नहि पकबै छियै। रे सिंहरिया। हँ। भूल चूक में हमरो के गप करे छै, हमरो रिस देखबे ने करे छै, ओ नहि कथी लए ताकैत रहै छी सएह रे? तऽ देखू ने, ई छौड़ा के हमरा राखि ले लगौ बेसी काम। एकरा पर मन काम भए सब गेल राखि छै। राखि लेबै, ककरो राखि लेबै कि विचार करबै ओहिमे। हँ। भूल चूक से नीक से रहतै कि नहि रहतै, है ने ये? हँ तऽ। ठीके छै, रहतै की। देखै छियै। एहन बुझै छियै एकर हिस्ट्री। लिए तऽ आब की करबै, कहलियै तऽ आब राखिए लिअ। ले दया, चल काम ताम देखा दै छियै। हेतै। लिए तऽ हम आराम करै छी। अच्छा, हेतै, आब कनि सिखा देबै तब ने नहि कानब। जानतै। हेतै हेतै हेतै। नहि कानू। हम एकटा बात पूछू? हँ, कथी कहै छै, कहऽ ने दया। हम मैया कहि के बुला सकै छी ने? हेतै हेतै, हमरो बेटी छै ने तऽ तूहो बेटिए लखा छह। ले। और मैया। हँ, कह ने। अहाँके घर में के के छै और? हमरा एकटा बेटी छै, एकटा हैया ओहि एल जकर संगे एल से बेटा छै। अहाँके बेटा के बियाह नहि भेल छै? नहि भेल छै। तऽ ई धिया पुता केकर छियै? ई बेटी के छियै। ए। कहू। औरो कुछो कुछो कहू ना, मतलब ई घर के, तब ने हम बुझबै कतऽ कथी छै नहि छै। आब बुझै ला बेटी छ त आब तोरा खोलिए के कहै छियै कि हमरा खेती पथारी 10 बीघा छै आ धान चाउरके तऽ कोनो गिनतिए नहि आ पैसा कौड़ी जतऽ मन ततऽ राखि दै छियै। ओहि अनबारिएमे सब चीज राखै छियै आ बेसी भेल ने तऽ हटिया बजरियाके लागि छुटिया सीमो तरमे राखि देलहुँ। एना के राखै छियै आ कहियो चोर एतै आ चोरा के ले जेतै तब? नहि नहि, अखनी ताली चोर तोर नहि चोरी नहि करने छै, हम वही सुनमे राखि दै छियै, हमरा ओतेक नहि रहै छै। अखनी ताली चोरी नहि भेल छै हमर आरके घर दुआरमे। आ किन साथ भए जेतै तब? आब अखनी तली तऽ नहि भेल छै, अखनी हमरो आरके तऽ एतबे गोरा छियै, तूहू एलह आब बेटिए मानै छियै, ककर डर बोलो से नहिए भेल छै तऽ कथी? ओ तऽ नीके बात। हँ, पैसा कौड़ीके हम नहि ओतेक सन्नूकमे बन्नूकमे राखै छियै, ओहि कतहु धए देलहुँ, पैसा राखि दै छियै कोनो ठीक। राइतो बहुते भए गेलै ने? हँ बहुते भए, सुतऽ ने तऽ ले ले नहि छोड़ छोड़ दे, हम सुति जेबै। आब हमरा नींद लागि गेलै, आब तू हम जाइत देलहन, थाकल रहियै, बड़ नींद लगल, आब हम सुति रहै छी। सुतले छलियै, देखी बच्चो सुतले उठली गया। बड़ी छौड़ी कतऽ गेलै? माँ कहाँ देखै छी? आ दरवाजो छै खोल लगा कऽ सुतल रहियै, केना भए गेलै? ओ बाबू कोने चलि आयल हिंगरिया के बाबू? की कहै छै हिंगरिया के मम्मी? हम तऽ सुतल खिना केवाड़ी लगा के सुतल रहियै अनवारी के, अखनी खुगले छै ओ छौड़ी नहि देखै छियै। ओ बाप, भूल चूक में सब बर्बाद भ गेलै रे हिंगरिया। आब केना करबै ग? केना लागलै गाँव जमै लागलै रौ, कतऽ लागलै? की करल के के छै? तू चिल्ली कोनो लड़की के घर में आनि के राखि देली। हे भगवान, कमाइ ले की भीड़ पड़लै तू जानै छी कुछ?